अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै, बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै। कक्का यौ कक्का। हाँ करिया, की भेलो? कक्का यौ, बाबा के किदन किदन भऽ गेलन है शायद। की भऽ गेलन रो? एखने तऽ जवार खा गेल छलखिन हेँ देहट रिक्शा कऽ कऽ। एह, भोजे में तऽ कांड भऽ गेलैया। भोज में कांड से कोना? भोजे खाय काल में हुनका सने कांड भऽ गेलनि। एह, की कहू। रे भेलै की से तऽ कह। अरे ई बेचना बेटा नहीं है, बेचना बेटा। ई भोलिया राव जे 451 टा रसगुल्ला खा के जे छै से रिकॉर्ड बनेने छौ। हाँ हाँ, ओकरे ओकरे रिकॉर्ड तोड़े के लेल ओकरा संगे बाजी लगा क जोश जोश में 451 टा रसगुल्ला बिना रसे गारने चपा गेलखिन। तहने से हालत खराब बुझा रहल है। 2 आदमी मिल के उनका हॉस्पिटल पहुंचलकन है। बेसी हालत खराब छन की? हाँ। करिया, तू एकटा काज कर, जल्दी से तू 2टा पंडा के लऽ कऽ हॉस्पिटल पहुंच आ बड़का भैया के फोन कऽ दहुन you के, ओतऽ से ओ फ्लैट पकड़ लेथिन। बाबूजी की भेलियो? बाबूजी आओ, डॉक्टर साहब आओ आओ, देखियो बाबूजी के की भऽ गेलनि हेँ, देखियो कनी बाबूजी के की भऽ गेलनि हेँ, कनी जे छै से कनी ठाढ़ होइयो तऽ। बाबूजी ओरिया कऽ ठाढ़ होइयो बाबूजी कनी। हैया लिअ ई गोटी, खा लिअ जल्दी सँ। नहि, हमरा बुते नहि हैत खायल। बाबूजी ई गोटी खा लेबै तऽ आराम भऽ जायत। हैया लिअ ई गोटी, खा लिअ जल्दी सँ। सार, अगर जगह रहितै पेट में गोटी खाय के तऽ एकटा रसगुल्ला और नहि खा लैतहुँ। एकरे कहै छै प्रतिष्ठे प्राण गमेनाइ। अहाँ के यह रिकॉर्ड तोड़े के चक्कर में हॉस्पिटल दौड़ैत दौड़ैत हमर डाँट टूटि गेल। कहब तऽ तामस उठैया। अहाँ के रिक्शा कऽ कऽ जवार खाय लेल कोन काज छलै जेबाक? 3 बेर अहाँ के गौदान भऽ चुकल अछि। दोसर के श्राद्धक भोज में रसगुल्ला खाय के कंपटीशन करे के चक्कर में अहाँ के श्राद्ध कर्म आ जवार भऽ जायत, तेहन काज करै छी अहाँ जे छै से। आ तहन करैत रहत अहीं के श्राद्ध में छोड़ा सब रसगुल्ला खाय के कंपटीशन। हाँ कहै छियनि तऽ खराब लागै छै। हिनकर हालात खराब भेल जा रहल छनि, भर्ती करऽ पड़त। नहि नहि, एना नहि कहियौ डॉक्टर साहब, हे हे डॉक्टर साहब एना नहि कहियौ। हिनकर हालत खराब भेल जा रहल छनि, भर्ती करऽ पड़तै। अहाँ एम्बुलेंस के व्यवस्था कऽ कऽ हिनका जल्दी सँ हॉस्पिटल लऽ कऽ चलियौ, हम आबै छी पाछा सँ। देखियौ डॉक्टर साहब, हे हमर बाबूजी के ऑपरेशन में कोनो तरहक दिक्कत नहि हेबाक चाही। अहाँके जतेक पैसा चाही, जतेक फीस अछि अहाँके हम सबटा देब, जतेक पैसा चाही अहाँके। कोशिश करबनि जे बाबूजी बचि जाथिन। मुदा अगर तैयो अहाँ अगर अहाँके किछु ऊपर नीचा मतलब बुझाय तऽ सुपौल से 2टा पंडा सेहो मंगेने छी। बड़का भैया के इच्छा छनि जे बाबूजी के अंतिम टाइम में कम से कम गौदान आ बैतरणी नीक से भऽ जानि। हाँ ठीक छै, अहाँ दुनू पंडा के ऑपरेशन थिएटर में भेज दियौ। डॉक्टर साहब, ई की अहाँ एतऽ घुमि रहल छी? ऑपरेशन भऽ गेलनि बाबूजी के? तू की कहू, अहाँ के पिताजी तऽ हॉस्पिटल के देवाल फानि कऽ भागि गेला। बाबूजी, अहाँ ऑपरेशन थिएटर से भागि किया गेलियै यौ? अरे भाई, नर्स बार बार कहै छलै जे अहाँ डेराउ नहि, किछु नहि हैत, किछु नहि हैत, ई छोट मोट ऑपरेशन छै। तऽ कोन बेजा कहलक? ठीके तऽ कहै छलै नर्स, तऽ अहाँ एहि लेल भागि किया गेलियै? ओ नर्स हमरा थोड़े ने कहै छलै, ओ तऽ फेकुआ डॉक्टर के कहै छलै जे हमर ऑपरेशन करितै।